बता सकै छी की लिखल छै? हँ, किया नहि, इजी छै। ई छै नमस्ते मिथिला आर ई बंगाली आसामीमे लिखल छै। ई बंगाली आसामीए छै ने? हँ, देवनागरीमे छै तऽ मराठी हिन्दीएमे हेतै आ मैथिलियोमे भऽ सकै छै ने? ओके, अहाँके पता अछि कोन लिपि छै? Yes, it is Tirhuta, commonly known as Mithilakshar, the script in which Maithili was originally written. Yes, you heard it right, we Maithils have a script. तहन एहन ट्रांजिशन केना भऽ गेलै? If we had a script of our own, तऽ आइ अपना सब देवनागरीमे मैथिली किया लिखै छी? तऽ विशेष तौरसँ आब देवनागरी लिपि हर जगह आबि गेल छै मिथिलाक्षरके स्थान पर, school, colleges, official documents, printing, हर जगह। आर एकर reason. And one thing why Mithilakshar looks similar to the Bengali or Assamese script is because they come from the same script family. एकटा चीज हमरा अहाँ सब बताउ कि अहाँ सब मिथिलाक्षर सिखने छी? अहाँ सबके स्कूलके टाइम पर मिथिलाक्षर लिपिमे सिखाबै छलैया कि नहि? And here I have taken an initiative from my end, which is to learn Mithilakshar. There is this book known as Mithilakshar Gyanmala, जे हम किनने छी विशेष तौर पर मिथिलाक्षर सीखऽ लेल। तऽ अगर अहूँ सबके ई बुकके लिंक चाही तऽ अहाँ सब हमरा कमेंट्समे बता सकै छी, हम शेयर कऽ देब। आर अगर अहाँके ई बुक नहि भेटैया ओ लिंकके थ्रू, तऽ अहाँ सब हमरा तैयो बता देब। मतलब जेहो होइ से बता देब। धन्यवाद।